एकटा सवालमे पुछने छलहुँ हँ जे बड़ पैघ ताज भेटऽ जा रहल छै, 25 एकटा बड़ पैघ अहाँके लेल चुनौती अइ। अहाँ तखनो कहने रही जे हमरा सब 2010सँ बेसी संख्यामे आबि रहल छी, स्टिल जे छै से अहाँ अपन ओहि बयान पर कायम छी? एहि दुआरे देखियौ, लोक बहुत समझदार भऽ गेलै हँ। वोटरके गप कहै छी, ओकरा बुझल छै हुनका हितमे के काज करतै। जे सब घुमि रहल छै हुनका पर कई बात पर विश्वास करतै। पहिलियो राजपाट चलेने रहै, बीचोमे मौका भेटलनि किछु करैके वास्ते, तऽ एकटा ईमानदार मुख्यमंत्री बिहारके भेटल छै, एकटा काज करैवला प्रधानमंत्री देशके। ई मौका बिहारके नहि भेटल रहै। हमहूँ सब सरकारमे रहलियै, केन्द्रमे कखनो फ्रेंडली सरकार नहि रहै। ई पहिल बेर ई मौका बिहारके भेटलै हँ, ओ बिहार नहि चुकतै। ओ तऽ मजबूतीसँ चाहतै कि भाय जे सहयोग भऽ प्लस काजो। हमसब कोनो जाति पाति धर्म पर तऽ वोट नहि मंगै छी, वोट मंगै छी अपन काज पर। ई नैरेटिव तऽ नीतीश कुमार बनेलखिन ने। हमरा संगे एखन जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय कुमार झा जी छथि। मधुबनी में एनडीए के जे जे शीर्ष नेता सब छथि तिनका सभक आइ एकटा बैसार छलनि हेँ, और ओहिके संग संग जे छै से जाहि तरहक जीत एनडीए के दिल्ली में भेलैए, एहि जीत के केना देख रहल छी अपने? देखियौ, ओतहियो जे हमसब देखै छलियै गवर्नेंसके एते रहै जे 70% दिल्लीके स्लम बना देने रहै। अहाँ जाके देखतियै तऽ पियैके पानि नहि, रोड नहि। बिहारके गाँव हम कहलियै भाषणमे ओतऽ 100 गुना बेटर छै दिल्लीके कॉलोनीसँ। आइ बिहारमे कोनो गाँव छै जे रोडसँ कनेक्टेड नहि छै, या पानिके सुविधा नहि छै, या बिजलीके सुविधा नहि छै? हमरा नहि लगैए कोनो टोलो बचल हेतै। तऽ ई काज छै एतऽ, आओर हमरा लगैए जाहि हिसाबसँ एन डी ए के एतऽ चलि रहल छै हरेक जिलामे, तऽ एतऽ रिजल्ट बहुत जबरदस्त, आ लोक डबल इंजन सरकारके फायदा सेहो देख रहल छै। एखन तऽ सब कहै छै जो बजट केन्द्रमे पेश भेलै ओ बिहारक बजट छै। ई किया कहि रहल छै? एहि दुआरे ने कि डबल इंजन छै, ओकर डायरेक्ट फायदा बिहारके भेट रहल छै, सारा योजना सैंक्शन भऽ रहल छै। तऽ अगिला 4 साल सिया रहै तऽ लोग एक तरफा अबैवला चुनावमे एन डी ए के पक्षमे वोट करतै। संजय झा मिथिला चित्रकला संस्थान और दुलारी देवी के मधुबनी पेंटिंग के साड़ी, इहो एकटा इशू बनि जाइत छै। बिल्कुल, हम केंद्रीय वित्त मंत्री जी के धन्यवाद दै छियनि। अहाँके ध्यान हैत जो आयल रहथि एतऽ मधुबनीमे, रुकल रहथि एक राति मिथिला हाटमे, और कार्यक्रम केलाके बाद मिथिला चित्रकला संस्थान एलखिन, ओ साड़ी देलखिन हुनका। ओ पैसो देबऽ चाहै छलखिन, लेकिन ओ रिफ्यूज केलखिन। जतेक लोक छलथि ओहिठाम आर्टिस्ट, ओ सब हुनका स्वागत केलखिन। ओ बहुत एकटा जे अपना सब एतऽ एकटा कल्चर जे छै, एकटा अथी जे छै, आओर एतऽसँ गेलाके बाद इहो किछु ऑप्टिक्स होइ छै। मधुबनी पेंटिंग बहुत फेमस छै, लेकिन वित्त मंत्री ओ पेंटिंगके साड़ी पहिर कऽ जहन बजट पेश करै छै, ओहि पेंटिंगके, मधुबनी पेंटिंगके प्रोफाइल दुनिआमे भऽ गेलै। गूगल कऽ कऽ देखबै एखन कतेक चर्चा पर आओर भऽ रहल छै। या मखाना बोर्ड बनैके बाद ई दुनू चीज एखन वर्ल्ड वाइड चर्चामे भऽ गेलै जे मखाना जे एतऽ एकर जे बोर्ड बनतै। ई डिटेलमे एक दिन बतायब अहाँके जे कते पैघ टर्न अराउंड होइवला छै एहि इकोनॉमीमे एहिठाम। तऽ ताहि दुआरे ई सारा काज, आ पश्चिमी कोसी नहर कहै छै जे 72 ईस्वीमे डी पी आर हम तऽ रहबे करी मंत्री, कागजे पर रहै ने भाई। आब किछु काज तऽ हम करेलियै 1000 करोड़, आओर बचल काज जे छै एखन केन्द्रसँ सैंक्शन भऽ कऽ किछु बिहारो सरकारके सहयोग हेतै, ई पूरा मधुबनी जिला आओर आधा दरभंगा जिला ओ लाइनिंग भऽ जेतै, रोड बनि जेतै। आ हमरा लगैए मिथिलाके जे माइग्रेशन देखै छियै या मिथिलाके लोकके काया पलट एहि पश्चिमी कोसी नहरसँ हेतै। हमर बात नोट कऽ लेबै। आइ के बाद से हमरा सब सन जे लोक सब, पत्रकार सब छथि, सबहक ध्यान जे छै से सेमीफाइनल के बाद आब बिहार चुनाव पर शिफ्ट कऽ जेतै। और जखन अहाँके जिम्मेदारी ई भेटल छल तऽ हम एकटा सवालमे पुछने छलहुँ हँ जे बड़ पैघ ताज भेटऽ जा रहल छै, 25 एकटा बड़ पैघ अहाँके लेल चुनौती अइ। अहाँ तखनो कहने रही जे हमरा सब 2010सँ बेसी संख्यामे आबि रहल छी, स्टिल जे छै से अहाँ अपन ओहि बयान पर कायम छी? एहि दुआरे देखियौ, लोक बहुत समझदार भऽ गेलै। वोटरके गप कहै छी, ओकरा बुझल छै हुनका हितमे के काज करतै। जे सब घुमि रहल छै हुनका पर कई बात पर विश्वास करतै। पहिलियो राजपाट चलेने रहै, बीचोमे मौका भेटलनि किछु करैके वास्ते, तऽ एकटा ईमानदार मुख्यमंत्री बिहारके भेटल छै, एकटा काज करैवला प्रधानमंत्री देशके। ई मौका बिहारके नहि भेटल रहै। हमहूँ सब सरकारमे रहलियै, केन्द्रमे कखनो फ्रेंडली सरकार नहि रहै। ई पहिल बेर ई मौका बिहारके भेटलै हँ, ओ बिहार नहि चुकतै। ओ तऽ मजबूती से चाहतै कि भाय जे सहयोग भऽ रहल, प्लस काजो। हमसब कोनो जाति पाति धर्म पर तऽ वोट नहि मंगै छी, वोट मंगै छी अपन काज पर। ई नैरेटिव तऽ नीतीश कुमार बनेलखिन ना, हम काम करके वोट मांगने आएंगे, अपने काम पर वोट मांगेंगे। आइ प्रगति यात्रामे एलखिन, जते अनाउंसमेंट भेलै ओ सारा काज भऽ जेतै। ई तऽ नहि हेतै सिर्फ हमरे पार्टीके जे वोट तकरे फायदा छै, फायदा तऽ सब समाजके होइ छै एहि चीजसँ। तऽ ताहि दुआरे डेवलपमेंटके एजेंडा पर एहिसँ पैघ चीज की हेतै? केंद्र सरकारके पूरा सहयोग आओर बिहार सरकार काज करै लए तैयार छै। ई तऽ की कहै छै, बिहार एकदम नेक्स्ट लेवल ऑफ डेवलपमेंट के लेल जंप मारे के तैयार छै। अंतिम सवाल, चूँकि अहाँ शुरुआते में अहाँ और ललन जी दुनू गोटाके ई संकल्प रहै जे दिल्लीमे जायब, अरविंद केजरीवाल के खिलाफ जे छै प्रचार करब, अरविंद केजरीवाल के हार भऽ जाइ छनि, एहि पर अहाँके स्टेटमेंट? यौ, हम तऽ भाषणमे कहलियै, हम निकालबै तऽ हम नई दिल्ली में हमारा घर है, वहाँ केजरीवाल हार रहे हैं। जे सब घरमे काज ताज करै लए सब कहै छै, राजनीतिमे 19-20 एतेक झूठ बजने हमरा नहि केओ राजनीति देखलियै। सब पार्टीमे सब तरहके लोक छै, एतेक नाटक केने और एक काज नहि। हम तऽ कहलहुँ, बिहारके कोनो गाँवके सैंपल लऽ लियौ और दिल्लीके 70% कऽ ली। जाउ संगम बिहार, जाउ किरारी, जाउ बुरारी, जकरा कहै छियै, एहिमे के रहै छै? एहि बिहारके लोग रहै छै। पूछि लियौ फोन कऽ कऽ जे अहाँके रोड अछि घरके सामने? पियैके पानि 4 कलरमे अबै छै, मुँहो नहि धो सकै छी अहाँ, से हाल छै ओहिठाम पानिके। आओर किछु नहि किया ई आदमी खाली भाषण दै छलै। अपने बुराड़ी के बात कऽ लेलहुँ। जीत हार तऽ देखियौ होइत रहै छै, लेकिन जे ट्रेंड देख रहल छियै, संजीव झा के 3 साल के 3 टर्म के जे हुनकर रिजल्ट रहलनि हेँ, ओकर जे आउटकम रहलैए और एहि बेरका जे अंतर छै, करीब 10,000 के छै। तऽ हमरा लगैए बुराड़ी और किराड़ी में जँ अहाँ और भारतीय जनता पार्टी कोनो मैथिलके उम्मीदवार बनेने रहितियै तऽ शायद एहि परिणाम किछु आओर रहितै। एखन काउंटिंग चलिए रहल छै, एखन रिजल्ट नहि कहि सकै छी जब तक फाइनल रिजल्ट नहि होइ छै। एखन कएटा राउंड बाँकी छै, तकर बादे एकर विश्लेषण करबै। बहुत बहुत धन्यवाद। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।